प्रॉपर्टी अहाँ सबके लेल लऽ के आयल छथि मात्र 10,000 रुपया से लऽ के 18,000 रुपया तक के गज के रेट में अहाँके बल्लभगढ़ गौछी में। और हमरा सब संगे छथि टिंकू जी अग्रवाल प्रॉपर्टी से। तऽ टिंकू जी, एतुका की रेट छै? देखो, यहाँ के रेट जे छै मात्र 18,000 रुपया प्रति गज। ई गौछी में छै, जतऽ अहाँ सब देख सकै छियै जस्ट बगल में। एक बार घुमा के दिखाइएगा भैया, एक बेर देख लियौ। चारू तरफ अहाँ सब देख रहे देखैत हेबै कि पूरा के पूरा बसावट छै। आ बसावट के बीच में जतेक भी खाली जगह अहाँ सबके देखाय दऽ रहल यऽ, ओ सबटा के सबटा सेल में छै। और ई एकर रेट मात्र 18,000 रुपया से छै। पूरा बसावट में छै, एकदम बढ़िया रोड छै, डायरेक्ट मेन रोड से कनेक्टेड छै। एतऽ चंडीला स्कूल छै, जेकि बहुत ज्यादा फेमस छै। और एतऽ से मात्र 10 से 15 मिनट के दूरी पर अहाँके मेट्रो स्टेशन भेट जायत, रेलवे स्टेशन भेट जायत। आ संगे एतऽ मीठा पानि छै, सएह ने यौ टिंकू जी? बिल्कुल, बिल्कुल छै। तऽ अहाँ सबके विशेष जानकारी के लेल एहि अहाँके स्क्रीन पर जे नंबर देखाई देत हैत, ओहि पर कॉल करब। आ बिल्कुल बहुत बढ़िया, जल्दी आउ। आ अखन अहाँ सबके अगर चाही तऽ कॉर्नर के प्लॉट छै, सेहो भेट जायत। देख रहल छियै, पूरा जतेक जगह खाली अहाँ सबके देखाई दे रहल यऽ, सबटा अग्रवाल प्रॉपर्टी के छै। तऽ जल्दी आउ और कॉर्नर के जगह अगर अहाँ सबके चाही तऽ जल्दी से बुक कराउ। और ई आसान किस्त में मात्र 24 महीना के, यानी 2 साल के अहाँ सबके समय देल जायत। 2 साल में अहाँ सब आसान किस्त में, जाहिमे एको टका अहाँ सबके ब्याज नहि लागत, बिना ब्याज के देल जायत। जतऽ हर सुविधा छै, स्कूल छै, अहाँके हॉस्पिटल छै, बढ़िया रोड छै, मेट्रो नजदीक में छै। तऽ जल्द से जल्द अहाँ सब अग्रवाल प्रॉपर्टी से कॉन्टैक्ट करू और अपन मात्र बुकिंग अमाउंट, बुकिंग अमाउंट कते छै टिंकू जी? जे भी दे दियो, 2100, 5100। 2100, 5100 दऽ के मात्र अहाँ सब अपन टोकन अमाउंट दियौ, एतऽ प्रॉपर्टी लिअ।